सुतबै अरे मैं तऽ लाइट कोना कटि घर जाइ काम छै ने से चलतै? गर्मी के दिन है तऽ भरि रात जागले रह जाइ छै सुबह में लाइट अलै है तब कनि सुतलियै अरे बुझलियै कहलियै कि नहि खाना पीना बनलक हँ तऽ जाउ चूल्हा पजार के आ खाना पीना बढ़िया से बनाओ गैसे पर बना लै छी ना तऽ गैसे पर बना लू हाँ। कहलियै हम बथानी पर जाइ छी माल जाल देखै छियै कते भोकरैत रहै है ठीक छै ठीक छै जाइ छी हम माल जाल के सानी पानी लगा के आबै छी ठीक छै अथिन जब तक हम नाश्ता बना के अच्छा ठीक छै ओरिया के रहू जाइ छियै के नाश्ता बना दिअ ठीके कहै छै हमर माय आ बाबूजी चलि जाइ छथिन काममे आ हम जे छियै ने सुतले रहि जाइ छियै कऽ एना नहि करबाके चाही हमरा नाश्ता पानी पहिले बना के राखि देबेके चाही खैर थोड़ा थोड़ा मेकअप पहिले कऽ लै छी तकर बाद नाश्ते नहि बनाबैके रहतै बनबैत रहबै कनि मेकअप से जल्दी जल्दी कऽ लै छी नहा कऽ अयली हँ सिन्दूरो नहि भरली हँ माँगमे ई सब कनि कऽ लै छी आ तकर बाद जल्दीसँ नाश्ता बना देबै माँ आ जैथिन नहि तऽ पहिले माँग भरि लै छी आ तकर बाद जाइ छै नाश्ता बना देबै कियाकि माय तऽ बोले कऽ गेलखिन हँ बाबूजी आ जैथिन तऽ आओर ज्यादा गोसैथिन टाइम पर हुनका नाश्ता चाही अरे बाप रे बाप आज हमर भाबो अकेले है कन हमर मायो नहीं अंगना में हमर भाय के किस्मत कते बढ़िया है कते बढ़िया ओकर किस्मत है मंगला के एते सुंदर कनिया से विवाह भेलै आ हमर कनिया बिल्कुल लदगोबरी है ओकरा तरफ देखे के मन नहीं करैत रहै है आ भावो के जे दऽ देखै छी कि दिल हमर है थमि जाइ है मन करै देखते रहू देखते रहू मगर इएह मौका है कऽ हमर माय अङ्गनामे नहि है केओ नहि छै अङ्गनामे इएह मौका है कुछ करैके हाथ पकड़ैके भैया ई की करै छथिन ई की करै छथिन कुछ नहि, केहन कुछ जाल नहि। छै छाछन हिनकर अहे अरे हमरा से किया शर्माबै छी हम तऽ अपने आदमी छी ने घरेके आदमी छियै ने हैं हे के देखलखिन एगो अहाँ छी एगो हम छी आओर तेसर केओ नहि छै अच्छा तऽ हिनकर कहै के मतलब की छन अरे भैंसुर के तऽ छासे भी छुआइ छै लोग आ हिनकर कते हिम्मत भेलै कि एना का हमरा छू देलखिन अरे कनिया अरे ई तऽ आब तऽ ओ जमाना तऽ बीत गेलै आब तऽ मॉडर्न जमाना देखथिन एलै हट हट करथिन हट आब करथिन भैंसुर तऽ आब नीक एक नहि जगह हेतै बैठ के खाए है तऽ देखी हम कहै छियनि हिनका हट करथिन नहि तऽ माय बाबू के जाके हम कहि देबनि सब बात अरे जा जा जा। देख भैया हट करथिन अरे अहाँके जे चीज खायके इच्छा हुए जे चीज ओढ़े पहिरे के इच्छा हुए हमरा कहू ना हाँ, हम अहाँके हर चीज पूर्ति किछु नहि करब चाही हिनका से भैया अरे जे चीज हमरा चाही आ जब भी चाही ओ तऽ हमरा तुरंत में पूरा भऽ जाइए कियाकि हमर पति फौजी छथिन आज भले हमरा से दूर रहिए लेकिन आइ तक कोई चीज में हमरा कमी नहीं करै छथिन जब भी जे चीज मांगे छी कि हमरा ई खाय के मन करे ई चीज हमरा चाही ओते से हमरा औलन कऽ दै छथिन और हिनका कते हिम्मत भेलै कि हमरा पास में आकर हमरा साथ एहन तरह के बर्ताव करके देखू कनिया भैया अरे मान ली कि हमार भाई फौजी में है मगर देखियो वो कितने कितने दिन पर आवे क्या क्या साल पे आवे आ वैसे भी अहाँ नौजवान छी अखन अरे एहन उम्र में अरे अहाँ जे कतबो दिन पर आवे हुनकर तो हम नाम से जिंदगी काट लेबै और छथिन तो हमर पति ना ऐसा नहीं है कि हम बिना पति के छी अरे आ केहन दोबारा से बात बात तो नहीं बोलथिन भैया हम कह देली अरे हिनका बिना पति के के रहै छै मान ली अहाँके पास पति यऽ है ना मगर अखन तऽ अहाँ ओनाहिते छी देखू हमरा पर विश्वास करी है ना अरे हम केकरो नहि कहबै अहूँ केकरो नहि कहबै अरे केकरो नहीं कहथिन कथी नहीं कहथिन केकरो कथी नहीं कहथिन थूकै छी हम हिनका पर कथी नहीं कहथिन हमर पति सन ओहो में हिनका सात जन्म लगतै आ शरम नहीं आबै छै हिनका केकरो नहीं कहथिन केकरो नहीं कहथिन यार, हाँ अरे प्यार से कहै छी देखू हमरा आवेश मत करू जोर जबरदस्ती करे में हाँ नहीं प्यार तो से कथी मत। कहलथिन कह देली हिनका हमरा हाथ नहीं लगैथिन समझ गेलखिन ना तो जे मन होते हम कह देबै देखू खबरदार से खबरदार से अगर ई बात बोलली तो हम कह दै छी अहाँके अगर केकरो कुछ बात मालूम पड़तै ई के बारे में तो सोच लिअ हम बहुत खराब आदमी छी सोच लिअ की करब अहाँके अभी हम साथ में जाके बाबू के माय के कहै छियै अभी हम बाबू माय के जाके कहै छियै कहाँ चल बाबू माय के कहबै हाँ बाबू माय के मार देबै के पर आ कहबै कि जोहर खा के मरि गेलै हँ बुझलियै ना बहुत बहाना आबै है अहाँ सबके ना कते के हम एहन कऽ के ओकरा मारि देलियै अगर लाशो के पता नहि चललै हन समझ गेलहुँ ना हाँ खबरदार अगर अहाँ अपन सोच आल गेलहुँ तऽ सोच लेब हमरा से बुरा केओ नहि हेतै ठीक छै तऽ भले हम मरना स्वीकार करै छियै मुदा गलत होइत हम अपने साथ नहि देख सकै छी हम जाय बाप माय के कहबै तऽ अरे जाओ जाओ हमरे नाम है मनसुखा मोम के केना पिघलाबे के है वो हम खुद जाने छियै और अहाँ अहाँके तऽ चट से हम पिघला देब मंगला बौआ के कते दिन भऽ गेलै फौजी के नौकरी पर गेला आ से नहि फोन फोन करे है नहि कुछो। बच्चा हमर नन्ना हमर केना हैत नहि हैत से नहि जान। आ कोनो बात के हम जवाब मांगे छै तऽ दै छै। तू तऽ बिना मतलब के माथा पर टेंशन लै छै का, बिना मतलब के। आँय ये फौजी है का, हमेशा जे तैनात रहै छोटे के बंदूक लऽ कऽ बॉर्डर पर। आँय आ ओकरा छुट्टियो देतै तब ने जे एतै घर दुआर। से तऽ बुझल यै। आ फोनो करतै। अरे तो एको गो कॉलो से गेलै, एको गो मैसेजो से गेलै। हमरा चिंता लागल रहै हमरा बेटा के। पिछला साल देखलियै रहे ना अपना गांव में जे फुचना बाबू के बेटा फौजी में छलै। हाँ। आ शहीद भ गेलै ओम्हरे ना, कोनो खोज खबर भेलै? केहन शुभ बात निकालै छ तू मुंह से, केना शुभ बात निकालै छ? अरे ए बात के चिंता लागल रहै। शहीद भ गेलै, फनावा भ गेलै। आइ ई तऽ जे बाते हमरा नहि तोरा बुझल। नहीं फोन करे है ते अपना कनिया कहैत होतै ने फोन। कहियो कहलकौ पुतहु तोहर जे माय लिउ बेटा से बतिया लिअ? से तऽ कहियो नहि पुतहुआ कहलकै। आइ कहियो नहि कहलकै कि हाँ बेटा के फोन यऽ, बात कऽ लिअ, हाल समाचार पूछि लिअ। अच्छा आइ हम पुछबै ओकरा से, पुछबै आइ कि मंगला बुआ के फोन आबैया। माय बुझाइया जा कऽ बिसरि गेलै। ए सुनथिन ना। जा। कथी भेल? कनिया आइ तक चले ले। कथी भेल बैठू? माय भैया के ना बहुत गलत नजर भऽ गेलखिन हन, गलत गलत हरकत करे ला चाहे छथिन हमरा साथ। मनसुख? हाँ माय। गलत नेचर भऽ गेलै। हाँ बहुत ई गलत कोन नेचर बात भऽ गेलै बोलै हुनका। छह? देखियौ, ई कोन बात देखियौ। बोलै छह? आँय? हमर बेटा ओहन है ये? आँय? मानै छी कि ओकर बहू छोड़ के चलि गेलै, लेकिन हमर बेटा वैसा नहीं है। हमर बेटा संस्कारी है। हमरा बेटा नहीं तऽ गाँव में केकरो बेटा नहीं होते की यौ? अरे अहाँ के बहाना नहीं भेटल? आँय? केहन जे बात भैंसुर कहै के छथिन फंसाबे बाबूजी? लगलियै? केहन आँय? बात कहै छथिन? अरे हम जानै छी कि ओ हमर भैंसुर छथिन, हाँ। बाहर के जन्मल छथिन, मुदा हम गलत किया हुनका कहबै? नहीं, केहन नहीं, ब्लेम अहाँ लगेबै? हमरा बड़का बेटा के देखे नहीं चाहै छी का। आँय? श्याम भऽ गेल नौकरी वाला के मतलब कथी? अरे दोसरा ऐसन के चारि कोनो पे बात रखबै, अरे हाँ? मानै छी हम बड़का बेटा के नहीं पढ़ेलियै लिखलियै, ओहि लायक नहीं बनेलियै। छोटका बेटा पर सारा रुपैया लगा देलियै, सारा गहना गुड़िया बेच के छोटका बेटा के फौजी में नौकरी दिलेलियै। एहि के मतलब ई ना है कि अहाँ के घर वाला के नौकरी भऽ गेल, हमरा बड़का बेटा के नौकरी नहीं, तो ओकरा पर जे मन होतै से केहन हेबै बात लगेबै। कहै छथिन? वएह, वएह अगर बुझियौ ना। आइ अगर वएह एतबे बुझियौ। हमरा, एतबे हमरा सोच में रहितै कि उ कुछ नहीं छथिन, हमर पति फौजी छथिन, तो हुनका खाना पीना में दिक्कत करती, कपड़ा लत्ता नहीं धो देती, ऐसा तरह के हरकत करती हम। मुदा हम ई नहीं समझै छियै। हम जहिना अपना पति से प्रेम करै छियै ओहिना हम सास ससुर भैंसुर सबसे हम प्रेम करै छियै, सबके एक नजर से देखै देखा छियै। कनिया, अगर हमरा बेटा से तोरा दिक्कत है तो हम छौड़ा के अपने सेवा पानी करबै, अपने खाना पीना बना के देबै, बुझलह ना? कते लेकिन हमरा बड़का- खोल के कहि दतू। कते बड़का बात बाजि रहलै हन, गाँव घर के लोग सुनि गाँव की घर के कहतै? लोग सुनत बाबूजी। हमरा थू थू करत, कहतै बाबूजी। छौड़ा के मौगी छोड़ के चलि गेलै तऽ भावो के फंसा लेलकै, भावो पर गलत नेचर रखै है। बाबूजी, हाँ। हम तो हिनका कहि देलियै हन, आ जहिया हमरा साथ किछु गलत भऽ गेलै ना तहिया गाम के लोग के समाज के लोग के इहे जवाब देथिन। अहाँ के बात पर यकीन नहीं करब हम जब तक दुनू पानी आँख से नहीं देखबै कोनो बात के। अच्छा ठीक है, जाओ। तब तो कोनो बात नहीं है। जाओ एतऽ से। जाओ एतऽ से। आइयो। बाप रे बाप, हमरा बुझियौ के तऽ। बुझ पड़े, आँय? सुनू ना, हमरा बुझ पड़े है मनसुखा के देख के ई मौगी जरै है, एहि दुआरे जरै है हाँ। कि एकर घरवाला के नौकरी है आ बड़का छाड़ा के नौकरी नहीं है, तो हाँ। सोचे है कि एन तो ऐब उठा के ओकरा अलग कऽ देबै आ जते पैसा कमा के छौड़ा भेजतै तऽ अपना रखतै उ। हाँ। तैं सोच के एते बड़का आबऽ लगल के। लेकिन हमरा जीते जिंदगी हमरा बेटा के कोई अब जस नहीं जोड़ सकै है। वएह हाँ। बुझियौ ना, आँय कते बड़ा कलंक भेलै ई। कलंक नहीं भेलै? आँय? लेकिन हमरो जे है बात पर सस्पिशन बुझा रहल हन। आँय जब तक कोनो बात के तहकीकात नहीं करबै, बुझबै नहीं, गमबै नहीं, आ कदम केना उठेबै? वएह ना, पहिले देखबै सुनबै तब ना केना कदम उठेबै। गे मौगी, आँय? हमरा विचार से तू अपने मन से पूछिए ना छौड़ा के, हाँ भऽ सकै है जे बहू भाई के आ मन होइत होतै कोनो, आँय गलत अरे। बात ओकरा मन में होइत होतै। हम केकरो बात के विश्वास नहीं करबै, जाहि दिन अपना आँखि से देख लेबै ना तहिया हम विश्वास करबै। ठीक। अहाँ चुपचाप से रहू। अतने पर, अतने पर जो जो नाश्ता पानी कर गा, हमहूँ अबै छै कनी ऐसा पानी लगा कऽ। सब कुछ ले लिए हटिया पर से, आ एगो लहसुने भूल गेलिए। आब हटिया तऽ सोम के लगतै। हाँ ताबे की करबै, ताबे जाइ छियै कनी बम्मापुर वाली अरे छोड़ दे भैया, भैया कोई से छोड़ दे, अरे हमरा छोड़ दे। मार मार यौ, ई की करै छै ओकरा? हाँ अहाँ के के कहलक हमरा अंगना आबे के लिए? हाँ के कहलक अंगना आबे के लिए? दाय के दाय ये निकली यहाँ से। हम गांव घर के छी तऽ हम अंगना केकरो टोला पर कहब हुलुक से कुकुर बानर के तरह अंगना में घुस जाता अच्छा वो किया नहीं अछि केहन हम जाइ छी इनका अंगना में गांव समाज के लोग है त एते किया नहीं केहन कुत्ता बिलाय वाला चाल ये हां ये चाल पर त मौगी अब छोड़ के हमरा भागि बुझे गेल। है गेट पर न लिख के रखे पड़ते आ कुकुर आ बानर के आना मना है हमरा अंगना में से लिख के रखे कुकुर पड़ते बानर कहाँ छी कुकुरो बानर से बेस्तर छी हाँ बेचारी के साय फौजी में उ काम करे ला गेल हन आ तब ओकर बहू के साथ एते गलत अथी करे छियै एको लगी लाज शरम नहीं लगे अहाँ के अहाँ के लाज शरम लागे तो निकल जाओ यहाँ से बेलज्जा आदमी छी बेलज्जी कहाँ छी अरे एहन जिंदगी पर तऽ अहाँके थूक दै के चाही आदमी के चाल मन समझलियै कि नहीं आ बकवास करे छियै ए हमार ज्यादा मुँह लगाओ जाओ यहाँ से कनी मुँह नहीं लगा तऽ अहाँ की करबै मुँह किया लगा रहो हमारा तऽ अंगना की में? करबै अहाँ हाँ हिम्मत या कुछो करे के गांव घर के आदमी के चिन्है छै कि नहीं चीर के सुखेला धऽ चुप देतै रहते ना दीदी इनका सब चढ़ैने बुढ़ो बुढ़िया इनकरे साथ दै छै तो कथी करथिन अरे कन्या जब एहन बात छै तऽ कहिया ने सास ससुर के बोले छियै कहै छियै सासु ससुर के कहलियै सबके कहलियै मुदा कोई नहीं हमरा बात पर भरोसा करै छै सब कहै छै कि हमरा बेटा के झूठे फंसबैया अब कहथिन तऽ हम इनका झूठे फंसाबै छियै कोई नहीं विश्वास करै छै तऽ हम की अरे करियै तऽ मुँह उठा के सास चलाओ, ससुर ने कुकुर मारे बानर तऽ सब की करबै हाँ गांव समाज के लोग के बोलिए दीदी ई हमेशा इनके चाहिए एको मिनट के लिए हमरा अकेला देखे तऽ एकदम लगै छै कि झपट्टा मारली बाग जा कते नहीं करैत रहे हमरा साथ हमेशा ही हमरा साथ गलत करे के नजर रखैया ई ठीक है हम कोना कोना के घर में छी से हम ही जानै छी देखू तऽ तोर सास ससुर के बोले छु तऽ की बोले ह सास ससुर भरोसा नहीं करै छै सास ससुर के मन होइ छै कि हमर बेटा के झूठे फंसबैया हमर बेटा वैसा नहीं है सास ससुर उल्टे हमरा चारि गो बात सुना दै छै हम दुनू के कहलियै लेकिन दुनू में से कोई भरोसा नहीं करैया कोई विश्वास नहीं करे हमरा बात पर अरे बुढ़बा बुढ़बा तऽ बुढ़बा बुढ़िया तऽ हैबे दोगला कुटनी है कि अपना पुतोह के साथ एते गलत व्यवहार होते आ तऽ विश्वास नहीं करते उल्टे केहन केहन बात बोले कि भसाई फौजी औतै दुआरे हमरा बेटा के एना ना करै छै ओना करै छै आ जबकि हम बहुत यहाँ तकलीफ में छी अरे तऽ घर वाला के नहीं फोन करके तू बोललू हन नहीं कहलियनि घरवाला के कियाकि अगर हुनका कहि देबै तऽ टेंशन में भऽ जेतै अहिन तऽ जनबे करै छथिन कि फौजी छथिन ओ केना कहि सकै छियै हम ताहि दुआरे हम हुनको नहि कुछो कहै अरे छियै ओकर टेंशन के बारे में सोचे छु अपन इज्जत के बारे में ओकरा ख्याल नहीं है आइ तोरा साथ कुछो करता तऽ गांव समाज के आदमी तोरे दुसता कहता कि मौगी के साँय छलै बाहर में तऽ मौगिए खराब छलै की करियै घरवाला के कहबे करियै तऽ की करबै घर वाला के फोन करके सारा बात बतैयो अपन घर वाला आयत अपन ओ अथी करत ठीक छै दीदी अगर अहाँ कहै छै तऽ रुकू हम अखने हम घरवाला के फोन करै छी ठीक है कऽ दियौ घर वाला के फोन दाय दाय देखियौ तऽ केहन केहन जुग जमाना आ गेलै हँ जाइ छी ठीक है हेलो हाँ हेलो हाँ ठीक छी हाँ हम ठीक छी अहाँ ठीक छी हम की बताउ ठीक तऽ छी मुदा अहाँके घरमे हम सेफ नहि लागि रहल छी ई की बजै छी अहाँ सही कहि रहल छी कथी भेल अहाँके जे अरे अहाँके भाई जे यऽ ने मतलब कखन तो कभी हमरा साथ गलत करैके हरकत करैत रहैया और हमेशा हमरा डराबैत धमकाबैत रहैया कि ककरो कहब तऽ अहाँके जानसँ मारि देब ई करब ओ करब एक मिनटके लिए हमरा हमरा अलग नहि छोड़ैया जब भी हम अङ्गनामे आबै छी कोनो काम काज करे तऽ जेना लागैत रहै कि साइडसँ हमरा देखैया आओर टूटि पड़ैत रहैया की करू नहि करू हमरा किछु नहि समझमे आबैया बड़का भैया ये हाँ अच्छा ठीक है एहन बात है तऽ हम छुट्टी लऽ के आबै छी घर ठीक छै आबू कियाकि अहाँके मायके बाबूके दुनूके कहली मुदा हमरा बात पर कोई भरोसा नहि करैया अहाँके माय बाबू कहैया कि एकर घरवाला फौजी भऽ गेलै तैं हमरा बेटाके फंसाबैया मुदा हम अहाँके शपथ खा कऽ कहै छी ऐसन कोनो बात नहि छै हम झूठ नहि बाजि रहल छी अच्छा ठीक है राखू हम आबै छी छुट्टी लऽ कऽ ठीक छै आबू अहाँ आबू आखिर हमरा भैया के मन में चलि की रहल है आँय हम साला देश के रक्षा करै छी कन देश के नागरिक के रक्षा करै छी सब यहाँ देश के लोग सुरक्षित छै आ हमर पत्नी हमरा घर में सुरक्षित नहीं छै आँय आ हमरा बाबू माय के कहलकै तऽ हमर बाबू माय विश्वास नहीं कऽ रहल है आखिर हमरा घर में की चले कहीं हमरा बाबू माय के मिली भगत तऽ नहीं है चाहै छियै बाबू के तऽ कहै छियै सबटा बात कहै छियै कि आखिर की बात है जाउ ना खाना खाउ ग ना खाना खा लेलियै अहाँ खैलहुँ मंगला बाबू बौआ मंगला गोर लगै खोची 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 माय गोर लगै छियौ अचानक अचानक हमरा घर में एते बड़का घटना भऽ रहल छै आ तू सब हाथ पर हाथ दऽ के बैसल छी हम दोसर के रक्षा करै छी आ हमरा घर में हमर बहू खुदे सुरक्षित नहीं है अरे ई हैं? की बात बाजि रहल छी तू ई की बाजि रहल छी रे तोहर बाबा। बड़का बेटा हमरा कन्या के गलत निगाह से देखे हमेशा ओकरा साथे जोर जबरदस्ती करे है हैं? जे तू तऽ कनिये के बात पर कूदि रहल छी। अरे आ तोहर बौआ, कनिया हमरो सबके कहल आइ के तऽ तोहर हम यकीन कनिया नहि कऽ रहल पियरगर भऽ छियै। गेलौ आ भाय तोहर फिक्का भऽ गेलौ। आँय तू कही तऽ, अरे एक समय छलै जे ओकरा कनिया से तू हंसी मजाक करै छली तऽ आइ तक उ कोनो बात नहि बजलौ। अरे तऽ हम देवर छियै, उ भैंसुर है, भैंसुर भऽ के केना भावो के धर पकड़ करते हैं? एक और चीज तू अपना सोचै आप से छी देखली बात? आँख से सारा बात हमरा फोन पर कहलकनि कनि कनि के। देख बौआ, बहू के बात पर नहीं उड़, बिना देखल के ओपर लाल छल नहीं लगाही। भाई भाई में बुझलही? दरार पैदा नहीं कर एक औरत के खातिर, बुझले ना? अरे बहुत लाड प्यार से तोरा दुनू के पोसले छियो, एक गलती भ गेलै कि ओकरा नहीं पढ़ा लिखा पेलिए आ तोरा पढ़लियो लिखलियो। भाई से दुश्मनी नहीं ले बेटा रे। अरे हम केना दुश्मनी मोल लेबै? कम से कम जे भऽ रहल है घटना तो पूछबही ना, कम से कम जानबही ना जे की भऽ रहल नहीं भऽ रहल है। आँय? अच्छा ठीक चल, है, तो पहले अगर घर चल। तू बोल रहल छी ई बात सच्चाई होता है तो ओकरा हम चमड़ा उधेर लेबै। चल घर चल। चल। चल बाबू घर चल पहिले। चल। भैया हमरा छोड़ दियौ, भैया छोड़ दियौ हमरा। अरे छोड़ देब अहाँके, हमर बात अहाँ मानि जाउ, एना जिद नहि करू। जे चीज प्यार से भऽ जाए ओकरा जिद नहि करबाके चाही। छोड़ दियौ हमरा, हमरा छोड़ दियौ। अरे हम कुछ कहाँ करै छी बस। नहीं नहीं, छोड़ दियौ भैया हमरा, छोड़ दियौ। देखो देख ना, हुनकर गोर लागै छै। अरे गोर किया लागै छै हमरा, है ना? हम जेना जेना कहै छी ओना। अरे देख, हमरा छोड़ देथिन भैया। देखो। नहीं, हमरा छोड़ देथिन। कहाँ जाइ छी? बाप बाप रे बाप, रे शर्म रे, आइ तक सुनै छलियै हम, सुनै छलियै आइ तक। आँय? मार शर्मा। देखला पता चलला? बाप रे बाप, कहै छलै हमर बेटा एहन काज नहि कऽ सक करत, आ से किया कुकला निकलि गेलै? बाप रे, आँय? हिनका करे ना तऽ हिनका कतौ लगै ना। छै हमरा बेटा के आ तू ही बता फंसाबैया। बाबू, एकटा फौजी के बीवी सुरक्षित नहीं घर में तऽ फेर देश के माँ बहिन केना सुरक्षित रहतै? उएह तऽ कहै छै कि घरे में गुंडा है, घरे में। साला हम सब दुश्मन देश से दोसर लड़ाई के करै छै केकरा बॉर्डर कहबै पर हम? आ सबसे बड़का दुश्मन आ चोर डाकू तऽ घर में एना पैदा नहीं लेलकै। होता है, एकरा घर से भगा दू, एकरा से घर से एकरा भगा। केला घर से भगेबही? तोरा सबके लिए बेटा प्यारे छलो ना, हम दुनू प्राणी खुदे घर से निकल जाइ छी। बौआ जा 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 जा, मंगला के बात जब तक हम रहै छी बॉर्डर पर ओते पर केहन हम बात रहब। करै छह अपना बौआ? कनिया के सुरक्षित अरे कम से हमरा कम सबके रखब। छोड़ के नहीं जो बाबू, नहीं छोड़ के जो। हाँ, सही में तो कहे अपन कन्या के लेके चल जेतै, ई कुत्ता बिलाय लग रहतै, ई बजर खसाओ या हमरा ऐसे लिए हमरा दुनिया भर के गाड़ी बकलक। बजर खसाओ हम अपना आँख से देखली, बेचारी के भरि पाजा के पकड़ लै छलै। आ बुझी देख भाई, तेहलो आदमी कहै है हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छलै। अरे बुद्धि हम आवेश में कत्ता चल गेल छौ, कत्ता चल गेल छलो मरकी वाला? आवेश में हम अपना होश आवाज सब खो देली छल भाई, हमार गलती के एहसास छौ, मगर तू घर छोड़ के नहीं जा। अरे घर छोड़ के तो हम जैसे पापी के जाके चाही, जैसे अपन भावो अपना भाई के कन्या पर बुरी हम नजर कुछो डाल नहि दिए। जाइ छी, हम ई घर में नहि रहबो, माय नहि रहबो। देख भाई, जहिया ई नीक भऽ जेतौ तकर बाद हम घर में एबो, नहीं तऽ हमरा परिवार के तन रख। देख देख, हम मान के ना। जा जा जा, ले मंगला। देखी ले शर्मा ले। तोरे खातिर चल गेलो ना दुनू प्राणी। अब ले घर पूरा हो अजबाई के राख। अब तू आइ भऽ गेलै ना, हमरा बेटा जुदा कऽ ले दुनू सही प्राणी में के। कहै छियै, ई कुत्ता बिलाय लग के रहतै? हाँ, एगो वही बेटा छलक जे कमा खटा के दै छलक, आ ई चकटवा से हमरा कोन सुख? अरे एकरा देबै तऽ घून पकड़ ले तऽ कमा के की दे, खाली भरि गाँव के मौगी छोरी सबके ताकले घूरत, के मौगी नीक है के छौरी नीक है, एने बजर खतम। आ आइ की चाल करी चलन गबैया? खराब छलो तब ना तोरा बहू छोड़ के तब चल ना गेलौ। बाबू सब आब दवा की लेके करबी उधारि हम गेलै। तू देख। की करबै? आब की करबी? की करबै एकरा अब ई घर से छल्ला भगा पर कहिया तक तू रहबी का? एकरा घर में नहीं रहे देबै, चल। हाँ, भगा दू। घर से के निकल। रहत? चल घर से जो, जो कतौ भीख दुख मांग के खाइए जो। कहीं के ठीक है काफी, हम भी जाइ। बाप रे ठीक है, बाप, घर के बर्बाद कऽ कऽ छोड़ि देलक, बर्बाद कऽ घर कऽ। बर्बाद भऽ गेलै, आब कथी बर्बाद करतै? चलि गेलै दुनू, दुनू हमर बेटा पुतहु चलि गेल घर आब से ओतै निकलि गेल। रहतै, ओतै नौकरी करतै। आइ आ हम सब बेटा पुतहु खातिर तरसि कऽ रहि जायब, तरसि कऽ रहि जायब। आइ सोचे छली बुढ़ारी में एगो आसरा छलक, ओहो आसरा छोड़ि के चलि गेल। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छियै? की तकै छियै? देखलियै हमर बड़का बेटाके छिच्छा बिछा? आँय, भैंसुरके देखियौ केहन चाय चलन है। जे भैंसुर से जे भावो छुआइ छलै तऽ ओकरा गंगा कमला नहा पड़ै छलै। आँय, आ से देखियौ कते बड़का घिनौना हरकत करऽ लगलै। आँय, हमर मनसुखा बड़का बेटा। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती केलकै हमर बेटा ओहन तरहके अपने सब काज नहि करब। जे भाव भैंसुरके रिश्ता है ओकरा बरकरार रखियौ, ओकरा पवित्र बना कऽ रखियौ, बुझलियै कि नहि? लेकिन ओहि चीजके खराब नहि करियौ अपने सब।